छियै? अरे अहाँ के तऽ दोकान है ना, तऽ अहाँ किया भागल जाइ छी? देखियौ, ओहि गोमक पता के चक्कर में हम भूले गेली जे हमर दुकान छियै। ये बौआ, चलू। जी बड़ डरा गेल। अहाँ अपन बैसू। दुकान पे बैठू। एहन एहन आदमी आयत ना तऽ अपना घर वाला के साथ में रखल करू। दिन समय खराब है, पिए के बाद लोग अपना मैत में नहीं रहे। चल बा, चल। ठीके कहै छियै बौआ। चलो, चलो। ये बैठू आराम से। पुरनका सबके तऽ बैठैयो देबै, लेकिन एहि बुढ़वा मुन सब गाँवके पोता सबके बपहिया से भेंट कऽ देब। चलि गेल। साइड के नाम करी छै यौ। वाह शनिचरी, तू तऽ मनोमाल भऽ गेलै माय गे। लेकिन जिंदगीमे हमर चलबा पहिला बेर मरद वाला काम करि गेल, नहि तऽ मौक यहाँ से कम दवा के नहि रहै छलै। ए, भेट गेलै हमरो हिस्सा। कच्चा हीर भीर कहारिया के गाड़ फटल कनिया के। हे वाह, हम उ बुढ़वा के ओतऽ से लायल छलियै, हमरा नहि देबही? देखियौ। अरे बाप रे बाप, देखलियै अहाँ सब? आइ काल्हि कोनो महिला से मुँह नहि लगाना चाही। कनि गेली तारी पियऽ लए तऽ सब पाइयो लूटि लेलक, धनो गेला धर्मो गेला, उल्टे हमरे फंसा देलक। देखलियै दर्शक बंधु अहाँ सब? आ ई वीडियो देखऽके हुए तऽ एहि चैनलके नाम छै दीपक उजाला इंटरटेनमेंट। ओहिपर अहाँ एकसँ बढ़िकऽ एक मैथिली कॉमेडी वीडियो सब देखब आ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आ शेयर सेहो करब। इएहके साथे हम परदेसी बाबा अहाँ सबसँ विदा लै छी। नमस्कार, जय मिथिला आ जय मैथिली। कहाँ गेलियै? की भेल? एक बात बताउ। बोलू। अहाँके कते बार समझाबै छी कि छोरा से ज्यादा हंसी मजाक नहि करू? छोटका छोरा से किया ओते हंसी मजाक करैत रहै छी? अहाँके के दिमाग में ई सब बात घोरि दैया हरदम? दिमाग में की, हमरा सब अगल बगल के लोग सब हमरा कहैत रहे है कि तोरा छोटका भाई से तोरा बहू के चक्कर चले हो। अच्छा, ई कहू, अहाँ अपना आँखि से देखलहुँ हन एको दिन? आँख से नहीं देखलिए तऽ कान से सुनलिए है ना? हाँ? कान से सुनलियै तऽ धोछिया सबके काम कोन रहै छै? आ अहाँके माय मरि गेल, बाप बूढ़ सूढ़ यऽ, आ हम आगू भऽ कऽ बियाह कऽ के अयलियै तऽ अपना घर दुआरके हम सम्हारि कऽ रखने छियै, अपना दियोरके, सैके, ससुरके, सबके सम्हारि कऽ रखने छियै, तऽ ओहि लए जलन होइ छै टोला पड़ोसा वाली सबके। से तऽ सब हम अहाँके कुछो अपना नहि जानै दिमाग छियौ। यऽ? से सब कुछो नहीं जाइ छो। आइ के बाद उ छोरा से तोरा मिलना जुलना बंद। अगर खानो ले ले आते तऽ कहीं अपने से लऽ के काट के खेते। आके डगर तोरा पे। खाना नहीं देखे हो। केना नहि देबै? कोई भी चीज, एक गिलास पानी भी नहीं देखे हो। किया नहि देबै? माय नहि छै ओकरा, बहु नहि छै। आ एखनी हम कुछ करबै तऽ लोक कहतै कि से वे मौगी मुन से खिस्सा करतै। जेना देखो ने, एगो दियोर छै, नहि सम्हरै छै, से छोड़ा के तऽ खाइयो ले नहि दै छै। माने ओकरा तू करबी सब हाँ, कुछ? हम करबै। तू तोर के हो से हो? हां, तू से हो गे? कहाँ गेलिए? की भेल? एक बात बताउ। बोलू। अहाँके कते बार समझाबै छी कि छोरा से ज्यादा हंसी मजाक नहि करू? छोटका छोरा से किया ओते हंसी मजाक करैत रहै छी? अहाँके के दिमाग में ई सब बात घोरि दैया हरदम? दिमाग में की, हमरा सब अगल बगल के लोग सब हमरा कहैत रहे है कि तोरा छोटका भाई से तोरा बहू के चक्कर चले हो। अच्छा, ई कहू, अहाँ अपना आँखि से देखलहुँ हन एको दिन? आँख से नहीं देखलिए तऽ कान से सुनलिए है ना? हाँ? कान से सुनलियै तऽ धोछिया सबके काम कोन रहै छै? आ अहाँके माय मरि गेल, बाप बूढ़ सूढ़ यऽ, आ हम आगू भऽ कऽ बियाह कऽ के अयलियै तऽ अपना घर दुआरके हम सम्हारि कऽ रखने छियै, अपना दियोरके, सैके, ससुरके, सबके सम्हारि कऽ रखने छियै, तऽ ओहि लए जलन होइ छै टोला पड़ोसा वाली सबके। से तऽ सब हम अहाँके कुछो अपना नहि जानै दिमाग छियौ। यऽ? से सब कुछो नहीं जाइ छो। आइ के बाद उ छोरा से तोरा मिलना जुलना बंद। अगर खानो ले ले आते तऽ कहीं अपने से लऽ के काट के खेते। आके डगर तोरा पे। खाना नहीं देखे हो। केना नहि देबै? कोई भी चीज, एक गिलास पानी भी नहीं देखे हो। किया नहि देबै? माय नहि छै ओकरा, बहु नहि छै। आ एखनी हम कुछ करबै तऽ लोक कहतै कि से वे मौगी मुन से खिस्सा करतै। जेना देखो ने, एगो दियोर छै, नहि सम्हरै छै, से छोड़ा के तऽ खाइयो ले नहि दै छै। माने ओकरा तू करबी सब हाँ, कुछ? हम करबै।